जय मिथिला। चलू मधुबनी मे नया हुंडई मोटर्स जे उद्घाटन भऽ रहल अछि और लेटेस्ट मॉडल आयल एहि जगह पर आ गाड़ी के देखियौ उद्घाटन जे लाइट उद्घाटन भऽ रहल अछि नया नया और नया गाड़ी दीप जड़ल। देखियौ हुंडई मोटर्स मधुबनी जे अहाँके पंडौल रोडमे अछि, मेडिकल कॉलेजसँ लगभग 1.5 किलोमीटर दूरी पर हुंडई मोटर्स। आओर देखियौ ई नया गाड़ी लॉन्च भेलैए, ओकर उद्घाटन अछि। देख लियौ हुंडई मोटर्स मधुबनी, ई पंडौल रोडमे अछि, मेडिकल कॉलेजसँ लगभग 1.5 किलोमीटर दूरी पर मेन रोडमे अछि। और भिट्ठी गाँवमे, भिट्ठी गाँवमे अछि। और ज्यादा हम हिनकासँ बात करै छियनि। की नाम भेलै? हमर नाम भेल धीरज ठाकुर। हँ, आइ नया नया धीरज जी गाड़ी लॉन्च भेलै एहि जगह पर हुंडईके, कोन छै और एहि गाड़ीके खासियत सेहो बताउ। बताबै छी। हमर सबके एस एक्स 5 मॉडल वैन्यू भेल, लगभग 9 9.5 के एकर प्राइस छै एक्स शोरूम। ठीक छै। ई गाड़ी एखन जे छै से पूरा कोनो भी अहाँ अथी पर मे चलि जाउ डीलर लगमे, ई गाड़ी अहाँके बुकिंग पर भेटत, बट हमरा लगमे अवेलेबल है। ई गाड़ीके हम आइ डिलीवरी ओहि दुआरे लेलहुँ हँ कि मधुबनी लोकेशन पर रहतै ई गाड़ी, एतहिसँ बिकेतै। एहि गाड़ीके नाम की छै? ई भेल वेन्यू एच एक्स 5, न्यू लॉन्चिंग छै। वेन्यू एच एक्स 5। सुनलियौन, ई वेन्यू एस एक्स 5 गाड़ी अछि हुंडईके, नया लॉन्च भेलैए। आ देखियौ एतऽ सेहो आदमी ग्राहक सब, बाबा सब सेहो। की नाम छै बाबा? बैद्यनाथ सिंह। हँ, तऽ ई कस्टमर कस्टमर छियै। आइ नया नया भेलैए आ देखियौ आबि गेलखिन। की चाचा? हँ ठीक, हम राजेंद्र सिंह। अच्छा, तऽ कोन गाँव, ई एड्रेस कनि अहाँ बतेबै, कोन जगह पर छै? पंचायत के शंभुआर गाँव। आँ? शंभुआर। शंभुआर गेल, ई भिट्ठीमे अछि। देखियौ हुंडईके बढ़िआँ ई की सेवा छै। एहि गाड़ीके खासियत बताउ। की नाम भेल अहाँके? जी, मेरा नाम रॉकी। रॉकी जी, अहाँ मैथिली नहि बजै बजै छियै? बजै। तऽ एहि गाड़ीके खासियत बताउ, की सब अछि? एहिमे पूरा नया डिजाइन देल गेल छै। हँ। ठीक छै। ई नया वेन्यू लॉन्च भेलै एखन। जी। ठीक छै। एहिमे ई इंस्ट्रूमेंट क्लस्टर भेलै एकर पूरा। ठीक छै। एहिमे अहाँके ई चारू पावर विंडोके कंट्रोल छै। ठीक छै। ओ आर बी एम के कंट्रोल छै ई। ठीक छै। आओर फेर एहिमे पुश स्टार्ट बटन सेहो देल गेल छै। ठीक छै। एहिमे अहाँके ऑटोमेटिक क्लाइमेट कंट्रोल सेहो देल गेल छै। ऊपर अहाँके सनरूफ सेहो देल गेल छै। एक मिनट, एक मिनट भैया, थोड़ा साइड। देखियौ ई गाड़ीके खासियत बता रहल छथि। एहिमे सनरूफ सेहो छै। अच्छा, ई खुलऽवला। देख लियौ, आइ काल्हि देख लियौ, खुलि रहल अछि। आओर की खासियत एहिके, धीरज जी? एक एक मिनट, हैंड रेस्ट सेहो छै एहिमे। हँ, हैंड ब्रेक। हैंड रेस्ट। हँ, ई हैंड ब्रेक भेल। हैंड रेस्ट। रेस्ट, अच्छा, हाथ राखऽ वाला। हँ। हँ, हमसब एना बुझै छियै ने, मिथिलाके आदमी कनि कम बुझै छियै। Rear AC. अच्छा। रियर एसी वेंट। हँ, एसी देख लियौ। बैक एसी भेल ई। ठीक छै। एकर पूरा मतलब बैक व्यू देखियौ, एकदम नया लुक में है। देख लियौ कते सुन्दर। रियर वाइपर। देख लिअ गाड़ी, जिनका लेबाक हुए अहाँ भिट्ठी गाँव पर मेन रोड पर हुंडई के शोरूम छै, अहाँ आबि कऽ एतऽ लिअ। धीरज जी, एतऽ की सब एहि गाड़ीके जे कस्टमर रहता ई देखता, हुनका लेल की सब सुविधा छै? और ई जे छै से अहाँके मधुबनीके साहिल हुंडई शोरूम भेल, जे एकेटा मतलब हुंडई के शोरूम पूरा मधुबनी डिस्ट्रिक्टमे एकेटा छै। साहिल हुंडई, साहिल हुंडई जी, जे दरभंगा के तऽ ब्रांच छै जी। एतऽ छलैया जे हमरा सबके ई सॉफ्ट लॉन्चिंग भेल, वेन्यू पहिलो आबि गेल छै। एतऽ हमरा सबके छलैया जे सॉफ्ट लॉन्चिंग वेन्यू के वेन्यू के अलावा आर जते वेरिएंट छै से मतलब हुंडई के जते वेरिएंट, ऑरा होय, ग्रैंड होय कि एक्स्टर होय, जे भी होइ छै तऽ अवेलेबल छै। अवेलेबलमे ई छै जे एखन चलि रहल छै, मतलब सालके लास्ट महीना, लास्ट महीनामे ई होइ छै। हँ जी। सालके लास्ट महीना जे होइ छै ओ कोनो भी कारके लेल डिस्काउंट पोजिशन होइ छै। तऽ हमरा सबके गाड़ीमे छै जे मतलब ऑथराइजेशन छै, ऊपरसँ डीलर सब देने रहै छै जे जते डिस्काउंट मैक्स टू मैक्स हेतै से कस्टमरके हम देबै। एकटा तऽ ई भऽ गेल जे डीलर डिस्काउंट भेल, दोसर भेलै जे हम एहि समाजक आदमी छी तऽ हम एहि समाजक आदमी छी तऽ हम अपना तरफसँ स्टाफ डिस्काउंट सेहो दिएबै जकरा स्टाफ डिस्काउंट स्पेशल चाही। तैँ जिनका किनको इच्छा होइन गाड़ी लेबऽके, सालके अंतिम छै, ओ गाड़ी अहाँ लऽ लिअ तऽ अहाँ फायदेमंद रहब, डिस्काउंटके गारंटी हमरा तरफसँ। और बैंक के सुविधा? बैंक के हम सब सबटा करा के दै छियै। बैंक, आरटीओ, लोन कोनो जे बैंकसँ हेतै सबसँ कम रेट ऑफ इंटरेस्ट पर, सरकारी बैंकसँ सबसँ नीक बैंकसँ प्रोफाइल दऽ कऽ अहाँके लोन जे चाही मैक्स टू मैक्स हमसब 90% तक करा दै छियै, जे कस्टमरके डाउन पेमेंट कमसँ कम देबऽ पड़ै। अच्छा, तऽ एक बेर सब गोटेसँ कहब कि जरूर अहाँ मधुबनीमे आउ आओर धीरज जीसँ मिलू। अपन फोन नंबर बता दियौ। हम अहाँके यूट्यूबके चैनलसँ कहि रहल छी, ओना वेबसाइट पर हमर नंबर डलल छै। अहाँ कखनो भी साहिल हुंडई मधुबनी सर्च करबै, ओकर नंबर पर जेबै, कॉल करबै तऽ हमरा लग पहुँचत। साहिल हुंडई, साहिल हुंडई मधुबनी गूगल पर सर्च करबै, ओतऽ नंबर जे हेतै ओहि नंबर पर क्लिक करबै, अहाँके हमर फोन लागत। ठीक छै? तैयो हम अहाँके एक बेर मुँहसँ कहि देबऽ चाहै छी, हमर नंबर अइ 926363 82878। फेर दोहरा दै छी एक बेर नंबर, 9263632878। जिनका लेबाक हुए एक बेर जरूर एहि जगह पर आउ आओर हुंडईके जिनका लेबाक हुए एहि जगह पर आबि कऽ एहि नंबर द्वारा, हमहूँ मेंशन कऽ देब, एहि नंबर द्वारा दरभंगा जायके जरूरत नहि छै। मधुबनीमे हुंडईके जे गाड़ी अहाँके चाही ओ साहिल हुंडईमे उपलब्ध अछि। एहिके साथ जय मिथिला। जय मिथिला।